जोरगर करतल थपड़ी हुए हमर अध्यक्ष महोदय के लेल। हम आग्रह करब श्रीमान वियोगी जी के जे कृपया आबौथ और अपन आशीर्वचन देव। श्रीमान योगेंद्र पाठक वियोगी जी। अपने लोगन बहुत प्रतीक्षा के लिए, असलमे आब प्रतीक्षाके समय नहि छै, किएक तऽ कहबे कयलनि हेँ आ सब जमा हेबै, सांस्कृतिक कार्यक्रम हेतै, गीत नादक। असलमे तऽ ओही लेल ने लोक जमा होइ छै। हमरा सबके भाषण सुनै लोक थोड़े अबै छै केओ। अच्छा, भऽ गेलै। हमरा बेसी समयो नहि लेबाक अछि। अपने सब बहुत बात सब वक्ता सब कहिए देलनि हेँ जे मैथिलीके दुर्दशा छैक, हमहूँ सब बुझै छियै, लेकिन एकर उत्तरदायित्व के छै, ककर? आब हम पूछै छी, एते लोक एहिठाम जमा भेलहुँ हेँ, आब हाथ उठाउ जे कए गोटा अपना बच्चाके अटकन मटकन सिखेलियै यऽ? हाथ उठाउ, के सिखेलियै यऽ? उठाउ, अहूँ सब उठाउ, के गोटे सिखेलियै यऽ अटकन मटकन? नहि ने भेलै। तऽ तखन हमसब तऽ ई जे करै छियै तऽ एहिमे मैथिली दिवस तिवस किछो नहि छै, ई सब फोकटिया गप छी। अहाँ सब कहियौ एकटा गप, लेकिन ध्यान दियौ, ओ अरविन्द सिंह जी, ओ की नाम छै ई वर्षा झा आ कि अनेक आर एहन बहुत रास छथि, ओ मैथिलीए गीतसँ अपन पेट पोसै छथि, ओ बढ़िआँसँ कमा रहल छथि सब केओ, बुझलियै? आब ई हुनको पुछबनि जे की ओ अपना बच्चाके अटकन मटकन सिखेलखिन हेँ? आ हमरा समय नहि भेटत, किया तऽ हम चल जायब, अहाँ सब कनि पूछि लेबै। तऽ आब सवाल छै कि जे कनलासँ नहि हेतै, किछु करबाक छै। सरकारसँ मङ्गैत रहबै, सरकारके जे देबाक छै से दऽ रहल अछि। अपने सबके प्रत्यक्ष नहि होइत हैत, लेकिन हम किछु बतबै छी, किछुमे हम स्वयं ओहिमे सम्मिलित छलहुँ हेँ। 22टा भाषा जहन बनि गेलैए सरकारके, तऽ सरकारक जे कोनो ऑर्डर होइ छै ओहिमे 22टा भाषामे ओकर अनुवाद होइते छै, ई नियम भऽ गेलै, बुझलियै ने? अच्छा, एकटा बहुत मने महत्वाकांक्षी प्रोजेक्ट छै सरकारके, AI for Bharat. AI for भारतमे छै कि तऽ ई 22 भाषाके आर्टिफिशियल इंटेलिजेंसमे आनैके लेल एकटा बड़का प्रोजेक्ट छै। ई IIT मद्राससँ संचालित भऽ रहल अछि आर ओहिमे से सब भाषाके अपन अपन कोऑर्डिनेटर सब छै, काज भऽ रहल छै। आब ओहिमे जे काज भऽ रहल छै तऽ अंग्रेजीसँ या हिन्दीसँ कि तमिलसँ मैथिलीमे अनुवाद हेतै, मैथिलियो ओहि सब भाषामे अनुवाद हेतै, लेकिन ओ अनुवादके गुणवत्ता केहन हेतै एहिपर तऽ अपने सबके चिन्ता करैके काज नहि अछि। लेकिन जे ओहिमे काज करै छलाह है बा छथि, हुनका तऽ चिन्ता छनि जे एकर जे अनुवाद हेतै तऽ ओ बुझऽमे औतै आ कि नहि औतै। हम ओहिमे सम्बन्धित छलहुँ हेँ बहुत दिन तक, आब एहि बीचमे छोड़ि देलियै यऽ। शुरू शुरूमे जखन करऽ लगलियै तऽ मैथिलीमे अनुवाद अबै, गूगलमे अबै मैथिलीके अनुवाद, कतऽसँ अबै? नेपालीसँ अबै। आब नेपालीमे जे टाइपिंग छै, आब पता नहि, हम नहि देखलियै यऽ, नेपालके जे मैथिल सब छथि ओ मात्रा जे छै ओहिमे एकटा एकले जकाँ छै, लेकिन ओ एकले छियै नहि, ओ मने आधा एकले जकाँ किछु छै। आब ओकरा की उच्चारण ओ सब करै छथि, कोना के बाजल जाइ छै, कोना के लिखल जाइ छै, हमरा सबके नहि पता लागल। अन्तमे हमसब ओकरा त्यागि देलियै, सीधे त्यागि देलियै, अपनेसँ फेरसँ सबटा किछु करऽ पड़ल। भऽ रहलै ओ काज भऽ रहलै। ई एकटा उदाहरण देलहुँ हेँ जे सरकार अपना दिससँ जतऽ कतहु कोनो चीज करतै, ओतबे नहि भेलै के, आरो बहुत किछु काज भेलै के। प्राइवेटो कम्पनी सब जेना अहाँके गूगल छै, माइक्रोसॉफ्ट छै, फल्लाँ छै, चिल्लाँ छै, सब देखै छै जे यदि बिजनेसमे हमरा एहि लैंग्वेजसँ कोनो फायदा भेटैए तऽ हम जरूर एहिमे 10टा पैसा खर्चा करब, 10 गोटाके नौकरी देबै, जाहिसँ कि ई भाषा परमे। आ मानि लिअ अहाँके ATM छै, आब दरभंगामे ATM छै, झंझारपुरमे ATM छै, बेनीपट्टीमे ATM छै, ओहिमे जे भाषा ओतै ओहिमे रहतै विकल्प अंग्रेजी, हिंदी, मैथिलियो रहतै ना, एहिठाम बंगला रहै छै। आब आज मैथिली चुनबे नहि करबै तऽ ओहो तऽ बुझै छै, ओकरा सब किछु पता रहै छै। आइ काल्हि तऽ AI के जमाना छै, सब किछु बुझल छै जे ई मैथिली वाला की एक सालमे कोन ATM मे कए बेर दाबल गेलै। यदि पता चलतै जे केओ दबबे नहि केलकैए तऽ 2 साल के बादमे ओ किया ओहिमे खर्चा करतै, अनेरेके हटा देतै। अन्तमे सबटा अबै छै अर्थ पर, व्यवसाय पर। किया अहाँके बच्चा नहि पढ़ैए मैथिली? अहूँके बुझाइए जे झूठेके छियै, हमरो बुझाइए झूठेके छियै, की हेतै पढ़िके, ओहिसँ कोनो नौकरी भेटतै? नहि भेटतै। लेकिन कतऽ मारल जाइ छै बच्चा से अहाँ सब नहि बुझै छियै। मारल जाइ छै मौलिक चिन्तनमे। मिथिलेश कहलनि जे सरकार बना देलकै यऽ NEP 2020, बहुत किछो बना देलकै के। अहाँ देखियौ टाटा सन्स के जखन चेयरमैन छै चंद्रशेखरन, तमिल छियै, 4 भाई चारू छै तेहने, ओ सब तमिल स्कूलमे पढ़ने छलै के, केओ अंग्रेजी स्कूलमे नहि पढ़ने छलै के, तमिल स्कूलमे पढ़ने छलै के। एक उदाहरण। दोसर गप कहै छी, नाम सुनने हेबै, किछु लोक नहियो सुनने हेबै। एकटा बहुत पैघ वैज्ञानिक छलाह है, हालेमे मरला है, 4, 5, 6 मास भेल हेतै, जयंत विष्णु नारलीकर कऽ के मराठी छलाह। जयंत विष्णु नारलीकर बहुत पैघ परिवारके छलाह। हुनकर पिता ओहि समयमे, माने 1930-20 के समयके गप करै छियै, जहन बनारस काशी विश्वविद्यालय बनले छलैक, ताहि समयसँ ओहिठाम काशीमे, काशी हिन्दू विश्वविद्यालयमे ओ मैथमेटिक्सके प्रोफेसर छलखिन। ओ अपनो कैम्ब्रिज इंग्लैंडसँ PhD केने छलखिन। ओतबे नहि, ओहि परिवारमे 4 गोटे, माने हुनकर 2टा सार, माने जयंतके 2टा मामा मैथमेटिक्सेमे कैम्ब्रिजसँ PhD केने छलखिन हेँ। जयंतके तऽ गेल पठेलखिन बाप कैम्ब्रिज, जरूरे पठेलखिन, लेकिन BHU मे रहैत हिन्दीए मीडियम स्कूलमे पढ़ेलखिन। बहुत रास हुनकर संगी सब, कलीग सब कहलखिन जे कोनो अंग्रेजी मीडियम स्कूल छलै ओहू समयमे छलैए, जहाँ ओहिमे दियौ। ओ कहलखिन नहि, हम नहि देबै। ओ ओहिठामके जे सबसँ सुविधाजनक ओ हिन्दी मीडियम स्कूल छलै के BHU के कैंपसमे, तहीमे ओ जयंत विष्णु नारलीकर पढ़ने रहथि। ई सब बात जे छै से ध्यान देबाक छै। तखन ओ ज्ञान देलासँ हम बाजि कऽ चल जायब। हम कहब 2टा गप, होमवर्क कहब हम 2टा गप। हम होमवर्क एहि दुआरे कहब जे आशा करै छी जे किछु तऽ काज अहाँ सब करबै। यदि एतेटा संस्था बनेलहुँ हँ तऽ संस्थाके ई सालमे एक बेर नाच गान कऽ लेलासँ नहि होइ छै। किछु काज एहन हेबाक चाही जेकि नित्य प्रतिके रूपमे होइ। आ ओहिमे हम पहिल काज कहब, अपने सबके एकटा सार्वजनिक स्थल अछि, बहुत बढ़िआँ अइ, एहिठाम कमसँ कम तऽ 100, 150 परिवार छी मैथिल। छोट बच्चाके एकटा सबके बजाउ ने, आधे घंटाके लेल सिखबियौ, सिखबियौ ने, देखियौ ने, सिखबै कालमे बुझा जायत जे अपना कते अबैए, तऽ अहूँ सिखबै। अगर कहै छै ने जे फाँड़ बान्हिके हमरा करबाके, तऽ फाँड़ बान्हि लेबै तऽ हेतै, नहि तऽ तहन तऽ ठीक छै, हमहूँ चल जायब बाजिके नाच गान कऽ कऽ, ओ गबैया सब अता, हुनको टाका भेटतनि, अपन चल जेता, भऽ गेलै। अहाँ सब काल्हिसँ अपन जे रोजगार छी से मे सब लागि जायब। एकटा होमवर्क ई भेल। सिखबैमे 2टा गप छै, बाजब आ बाजबसँ बेसी जरूरी छै जे अक्षर पढ़ब। पढ़ब। यदि अहाँ एहि समाजसँ 10टा बच्चा एहन बना लेबै जेकि मैथिली पढ़ि सकतै तऽ बड्ड पैघ काज भेलै। हमरा बुझि पड़ै यदि ई बात नकल करऽ लगै लिरुआ, बिसरा, बेलूर सबठामके मैथिल समाज सब, तऽ धन धन भऽ जेतै। ई भेलै काज, तऽ ई भेल अपनेके होमवर्क। दोसर, हम ई बात बहुत दिनसँ कहलियै, बहुत लोकके कहलियै, लेकिन एखन तक हम सफल नहि भेलहुँ हँ। आशा करै छी आब एगोटा लिखलनि छलाह हमरा जे हम एकटा काज शुरू करब एहिमे। आब हम बतबै छी की छै। एखन जे बिहारमे जे अहाँके सरकारी इसकुल छै, तऽ सरकारी इसकुलके कमसँ कम 9मा 10मामे मैथिली विषय छै। 9मा 10मामे छै, ठीक छै, प्राइमरीमे नहि छै, ओ सब तऽ गोली मारू जे छै तकर गप करै छी। 9मा 10मामे ओ सब मने भलजोरियो किछु मैथिली किताब हाथमे तऽ आबि जाइ छै, किछु गलतिए फलतिए परीक्षामे 2 लाइन लिख तऽ दै छै। लेकिन आब हमरा बताउ जे ओकरा बगलमे जे अहाँके तथाकथित public school, English medium, English medium public school सब अछि, ओ बच्चा तऽ ओहो नहि देखै छै, एकदमे नहि देखै छै। आ संख्या तऽ आब ओकरे बेसी छै, ई तऽ मानै छियै संख्या ओकरे बेसी छै। आब ओकरा मैथिलीसँ भेँट कहियो नहि हेतै, तखन की करबै?